बड़ परेशान छी। किया, की भेल? अपना कनिया कनिया के परेशान लऽ छी? कऽ। ओ कनिया के लऽ कऽ? अरे की भेल कतबो कनिया मारे के? पीटे छियै तऽ पैसा दै लए नामे नहि। मारे पीटे दहेज में छियै? जे देने छलै तऽ देनही छलै। हाँ। और चाहे छै कुछ जे ओकर बाप माय दीते ने पैसा हम्म। तऽ कुछ तरक्की करती, यानी कि कुछ बिजनेस आर करती। अच्छा। बड़ मारै छियै। तऽ कथी लए मारै छियै? आब दहेज लए कतौ एते मारलक? मार कनिया तऽ उ भेल ने यो बियाह के अच्छा लऽ नहीं मारबे तऽ अहाँके पास कोई उपाय है कि की करिए ओकरा साथे, बताओ तऽ। की करिए? हाँ। अरे जे अपने पैसा दे। कमाउ। सुनू, पैसा दिया दोसर के कमेला से लोक के कोठा नहीं पीट लै छै लोक दोसर के दहेज देला से। दोसर के सुनू, हमर लोभ लालच नहीं, हम चाहे छियै कुछ बिजनेस करी। तऽ बिजनेस करू तऽ हाँ। अपने दिल्ली बम्बई चलि जाउ। पढ़ल लिखल छी, कोनो मूर्ख तऽ नहि छी। कतौ ऑफिसे में दुनिया जगह में एगो आइ नहि काल्हि तऽ कमेबे करबे, कमाबी लए ने कहै छियै। तऽ कमाइ अहाँ लए- से हम ज्यादा हमरा लग अथी नहि करू, हम अहाँ से अथी राय नहि लै लए चाहै छी कि हम घरवाली के की करिए जे पैसा मंगाबे अपना नैहरा से। देखो तऽ अहाँके से हम की कहब घरवाली के जे तू ठोठी दाबि के मारि देबी ने करे, एहने पाप हमही करै छी ने? एहन राय अहाँके दिअ हम? तऽ नहि दै के हाथ तऽ आँय? रुआब से नहि बाजू। तऽ रुआब से किएक ने बाजब? उल्टे एहन बात कहब तऽ किएक ने बाजब? ओहन गलत के हम सलाह नहि देब कखनो। अहाँके बुझलियै? तऽ कहनाइए बेकार है। हँ, नहि कहू हमरा एहन बात। केना टोकली हमरा या? उल्टे कहलियै टोकि अहाँ देब अहाँ आ लग तऽ उल्टे। हमेशा बातचीत करैत रहै छियै आ नीक नीक सलाह दै छियै, आइए बड़ा अथी बनै छियै अहाँ। नीक नीक सलाह दै छली, नीक बात कहै छली, तहन हम नीक सलाह तऽ दै ई- ई छली। नीक एहन बात नहि सलाह- है? ई नीक बात नहि है? नी- नीक बात नहि छै जे कनिया के के कथी कऽ कऽ मारतै पीटतै, उ चीज में कनिये सलाह देब हम। उ नहि, एहन पाप हमही करब? ककरो गाय गदह करबा देबै? अहाँके कहनाइए बेकार। हमरो बाल बच्चा भगवान देने या ने? अहाँ एहन सलाह नहि देब हमरा से, एहन बात पूछबो नहि करब। जे बजली से बजली। तऽ खूब से हम मारबै दै छी। आ मारबै तऽ अहाँ सब फेर नहि कहबै कि बौआ मारै छै, ई कर छै, उ कर ओ छै। मारबै तऽ मारबै समाज पिटबै समाज के साफे जे नीक मारियो लगतै, देबै हम। ओ मारि देबै आ तऽ लोक लेबै अहिना पैसा नहि छोड़ि मंगेबै। देत। किया कोसायल जा रहल छै? गोसायल नहि जाइ छी, कहू ने। की की हाल खबर? नहि कहबै बौआ के? ठीके बड़ सुन्दर छै। नौकरी जोकरी भेल हन बढ़िआँ। हाँ। आब कर रहल ड्यूटी आर बढ़िआँ से? ड्यूटी की करतै बढ़िआँ से? जहिया से बियाह केलियै तहिया से, पहिने तऽ करै छलियै नीक जकाँ ड्यूटी, लेकिन अखन जाइ छै थाना पर से, ड्यूटी पर से भाग भाग के भरि दिनमे चारि फेरा के चलि अबै छी घरे। किया घरे चलि आबै? बियाह केलियै, दान केलियै, अहाँके तऽ बुझले यऽ, ओहिमे के पाइ किछु बाँकी रहि गेल छै तऽ ओ धोछा देलकै नहि ओकर ससुर। के? आब उ दूर हमर समधि, हमरा समधि? बेटाके, हँ, ससुर। आ मौगियाके कहै छी पुतोहके जे मङ्गही भाय से बाप से पाइ, तऽ कहै छी हम नहि मङ्गबौ। ताहि लेल हमरा बेटाके माथा अखन चौंकल रहै छै। ई बताउ, दहेज प्रथा बंद है, एक तऽ सर्विस जॉब अहाँके लड़का के मिलल है नौकरी, ओ भी पुलिस में। अच्छा। तब अहाँ आब दहेज मांगे छियै? अहाँ ई कहू, कानून के खिलाफ भऽ रहल है। कानून के छोड़ू, अहाँ की कतऽ सुनलियै कि दहेज प्रथा बंद भऽ गेल छै? के नहि लैया? कोन बोहक पोता पोती चोरा नहि छिपा लैया? के लै है, लेकिन ना कानून ना, जहन बंद भेलै तऽ चोरा छिपा के किया लेतै? बंद जहन भेलै, चोरा छिपा के लोग दऽ देतै। जहन बंद भेलै तऽ चोरा छिपा के लेतै किया? लेतै तऽ आ डिक्रिया जब देखा के किया नहीं जब लेतै? अहाँ पुलिस वाला बेटा अहाँके, अहाँ तऽ दहेज लेबै, अगलो आदमी दहेज नहि मांगतै। जा, फेर कहतै, बाप रे, एमपी पुलिस वाला- विधायक लै छै जे माइक लऽ के अखाड़ा पर चढ़ के लोक के कहै छै समाधान के बात करै छै से लै छै, ना। तऽ हमर बेटा तऽ मामूली एगो पुलिस छै। ए, आसान बात नहि बुझियौ ई बात। लड़की वाला के लड़की वाला जे होशगर होतै, अगर चलि गेल अहाँके दरोगा लग, रहऽ दियौ, एसपी रहऽ लग दियौ। आ एकटा ए, आवेदन दऽ देलक, बुझलियै, तऽ नौकरियो चलि जायत घोड़ी छूट नियम मे। कानून हमरा बुझि हमरा गेलियै? बेटा के नहीं पढ़ाउ अहाँ। आ नौकरियो छूट जायत। पाइ एहन उ काज नहि सरकार करू। सुनू, पाइ पाइ उ सरकार नहि छै तऽ ओकरा तऽ मरलहबा बाबा के दिअ नहि पड़तै। एहन आ न तऽ ओकरा बेटी के साथ की भऽ सकै छै, हमहूँ नहि अनुमान ओ लगा फँसि सकै जाय बुरी तरीका छोड़ू से। ने, हमरा बीच में नहीं पड़ू अहाँ, कहि दै बुझलियै? छी। हम नीक बात हमर कहै छी बेटा अहाँके। पुलिस वाला छी, अरे अहिना हम पुलिस 75 वाला गो छी के तऽ देख कानून लेबै। सबके लिए बराबर हाँ है। जाओ, पंचायती नहीं करू हमरा लग, ना तऽ हम कान में मुत के बहा देब। फेर- नहीं कहै छी बोह फँसि को तऽ लूर जायब सिखा आयल। बुरी तरीका से अहाँ अपने अहाँ जाउ ने। नहीं देते। ए, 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 बाप रे, बड़ा आगरा के चले छै, जबकि साथे पढ़े लिखे की छलै, भेल खेले कालू, कूदे की हाल छलियै। समाचार हो? ठीक पुलिस छै? बन गया तऽ बड़ा आगरा छै। अरे की करे, ड्यूटी से छुट्टी हाँ। नहीं मिले, फुर्सते नहीं ए, रहे। हम की कही, हमहूँ परेशान छी। कोन परेशानी रे? हमारा रहते हुए तू परेशान? अरे हमर सास ससुर गछने छलै दहेज के पैसा, हम्म और देलके और बाकिए है। आ घर वाले के कतबो मारि मारे छियै, कहै छियै मंगा गे मंगा, मंगेबे नहि करे है। की करिए समझ में नहीं आवे है। करबीही की ओकरा? हाँ। दुनिया से उठा दही। मतलब तू पुलिस वाला भके ई कहै छी से ठीक लगे? अरे पागल छी, गांव घर में पुलिस वाला कथी ला रहै? एक तोहर दोस्त छियो, भाई छियो, मित्र छियो। हाँ, हाँ। आँय, तोरा गर्व होय के चाही। खत्म कर दे दुनिया ई से। बात- दोसर बियाह कऽ ले। हाँ। केस के फाइल करे के लेल, हैंडल करे के लेल हम मैनेज छेबे करबही छी। तू? अरे सब मैनेज हम कऽ लेबै। आइए देखिए। सीधे फांसी से उम्र कैद कऽ देबो, कोन दिक्कत है? अरे साला, तू तो हमरा लगे फंसेबे आ दोस्ती में। अरे मतलब हमर बात तू नहीं समझ। पुरनका गुस्सा नहीं ने झाड़े ला चाची? नहीं, से बात नहीं, तू हमरा पर छोड़ि देने। हाँ। पुलिस वाला छी आ केहन केहन केस के हम हैंडल कऽ दै छी, सॉल्व कऽ दै छी। चल ठीक है, तोर बात मानै छियो। खत्म कर दी दुनिया से। खत्म की काटि खोटि के फेंक देबै। बस पहिले तऽ प्यार से समझेबे कबे मंगा मंगल के तऽ ठीक, नहीं नहीं तऽ तऽ देखी दुनिया से दोसर बियाह कऽ ले। आ तोरे फोन करबो इहा मैनेज कर, गाँवे में धीरे धीरे कऽ दे के पता नहीं चले दे। अरे ओकर घर के गाँव के पूछते ना हाँ। तऽ कहबै कतऽ चलि गेल, हम छियै ना गवाही में। छोरा उरा से ना चलि थाना के हम कंट्रोल कऽ लेबै, जो ना। ठीक ठीक है, जो। ए मगिया, की भेलै? अखन तऽ घरेमे छै, की बात? घर में नहीं तो कहाँ कौन में? पाइ मंगाबै चाही? नहीं, पैसा नहीं मांगे। कभी पैसा मांगे जया होते या दे देते माय बाप। अब ये तुक्के पर मांगे कहाँ से होते, कहाँ से देते? तुके पर मांगे 1-2 लाख रुपया थोड़ी है जो छोरा एते कहै छै से तोरा नहीं बुझाइ छौ? वैसा ही बजे बजे दिए हुनका। अच्छा ऐसा ही बजै छै ना? हाँ। हाँ तोरा नहीं बुझल छौ, एकटा पुलिस वाला के माय छियै। हाँ पुलिस वाला के माय छै त की गोली मारबै? हमरा घर की की मारबौ तऽ समय बतेतौ, उ समय बतेतौ। एना नहीं ने तू मारऽ वाला छै। तोरा सब दिन चाही खोराठी के मार, खोरना के मार जब तक नहीं लगतौ। आइ से तऽ हमरो हाथ पैर जे छै शान्त भऽ जेतै, कियाकि सब दिन ई हारमोनिया तबला बजबैत बजबैत हम तंग आबि गेल छी। तऽ सोचली कि तबला हारमोनिया सब किछुके फोड़ि के फेंक दै छी, नहि रहतै नहि बजबै, बुझले? तोरा बार बार कहै छियै तोरा, तो की बुझै छै, के बुझै छै? ए तो मजाक करबै तू हमरा से? तो मजाक करबै तू हमरा, मजाक करबै तू हमरा से? तो मजाक करबै? आँय मजाक करबै तू हमरा से? पाइ मंगाबै ला तोरा कहै छै तऽ तू पाइ नहि मंगबै छै। 1-2 रुपया दे दऽ दे तुरन्ते। 1-2 रुपैआ जे कहै छै तोरा, तो टांग तोड़ देबौ।